अपन नापै पर से हां है ओइ पर से है तामू ना। सारा मीन हमरा जरूरी है त हम टेंशन ए! कर लेलु। आर से कनी ओम रे आर ने छाट के ओइ कता ध देबै। ए, केकरो शौक नहीं लागल कोनो चीज छाटै के। हां त साई के केला कहै छी एमे है। अरे ओता से त तू खैना खाइत रहबे कि आइ त देखबो करबी? रे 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 रे, चल तोरा कही कहीं कभी। कोनो लाज लगै छौ? देखी त तू तोरे तोरे कते भीतरी हला देने छी तो। कथी के लाज लगतै? ओता से हमर त हमर नहीं तामतै, तामू ये तामू आता। हां हां कहीं ना पूरा खेते ताम लिया लागी, बाप के खरीदल हो तोहर नहिरा से उठा के लाइल छे। देख लो देख लो भैया, बाबू के नाम लै छो। ए आ तोहर परिवार न लेबे नाम रे, ओकर मुंह केनका देखी त देखी त केना बजै छौ हमरा जोरे? केना बाजै छै? बात चिकन बाजै छै जे ए, बाजै छै, नहि कहतै। ए, देखी चक्को दाल सीधे छपाट देब हमरा। तोरा सब की करे पर लागल ई सब है? के चुप रे। मुंह नहीं चला सोती। बेसी मुंह चला। ओ चुप बाबू ना। चुप अभी ना। रे रे, ए काट देते ई के गर्दन बंद कर। तोर जका साल ढोनिया में गा। रे दिमाग ना कइका। देख तू हमरा कला हाथ लगबै छौ अपने मने। आजा झगड़ा कर छे तू ठार भे के। ठार हो के दम तो देह में भिरी है। दिन लगा के दू चार झामर। मारू मारू मार ना रे कोई हारी के मर गेलिए। सार मर गेली ई घर वाली के बात सुन के सार तू हमरा मारबे। ए, के दम रे। ये उठा के बजारू ना केन मार खाय कोरी बा के उठा के पटक धोए ना क के नहीं जीतै छै, गु खाय छै गन। हां चल पजा गाय बैठ मारू, तू चल घर, हम तोरा देख लेबौ घर ही देख लेबौ, घरे देखबौ चल सौतीन कहि के। ई सब चल गेलै। सार चल गेले, चल तू चल सार घरे या। चल तारे फारबू घरे। चला जल्दी जल्दी कनिया आ ओकरा खेत में साग तोड़ लेम। ए टाइम में दोपहरबा है, कोई नहीं रही है, आ साग तोड़ लेम आ हमरा हो जाता तो हम तोरा तोड़ देबा, तू हमरा तोड़ दिया। चल धोथिया ही कहाँ के आ घरे घरिए फरिया लेबै। बेटा खाऊ की काम झट्टा पकड़ के पट्टा बाहर कर देबे घर ही सौतीन कहि के। कथी ला दीदी एना सब बजै सब यार? तोरा पता ना एकनी के सब दिन एहने होइत रहे एकरा सब में। ए एकर मतलब एकरा दुनू में झगड़ा भेलै दीदी? हाँ हे न सुनलहुँ, गरा गराबर करते गेलै, एकरा सब में सब दिन एहने होइत रहे। आय दीदी हम तऽ कनिया बहुरिया छी, अहाँ घर बहरा निकलै छी तऽ नहि देखै छी ओकरा सबके झगड़ा होइ तऽ घरवला नहि कुछो कहै है? कथी कहते ओकर घरवाला, ओकरा सबके घरवाला जेहने है। ए लेकिन एगो बात है दीदी, अगिलकी गेलै से कतबी बोलै छलै आ पिछलकी कते बोलै छलैया। ऊ मेन झगड़ा के जड़ तो उहे कनिया, ओकरा तू कमजोर समझे छौ। छोड़ू दीदी ओकरा से कोई लेना देना नहीं हब, चलू साग तोड़, नहीं तो खेत वाली चले तो तोड़हू नहीं पाएब। हाँ चला ना तो चल। बाहर सुहार लेतो आ यमहर का ठेल देतो, जेना पूरा अंगना बाहर लेते त हाथ में लुल्ही बेमारी ध लेते। आ तोरा साग के कटा हो से हमर नहीं लगल हो मेरा सौतीन। बाहर छे त पूरा अंगना केला नहीं बाहरी छे आइ से कोना? आ तोरा कथी हो लखमा मार देलो हाथ में? खेत तोरे चाही अंगना तोरे चाही त हम से कते गांव से निकल जाओ। त कथी लेभी ना आधा के लै छी तू बाहर त के खाली हम ही अकेले गए। धोछिया ही कहाँ के हट बरदम झगड़े के जड़ खोजित रही अब हट नहीं भागोती हन। गे सौतीन तू बड़ सुंदर छे से हमरा दूस लाब छा दांत वाली कहीं के। आ गे सौतीन हमरा जरन से मुंह लगाबो। सौतीन तोरा जरन नहीं मुंह लगाते त तू बेसी मुंह नहीं अलगा हमरा लसे नहीं तुम फाड़ देबू तोरा। हाय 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 देख लिया तू। तू हट ना देख हाय, झगड़ा खाली करैत रही। झगड़ा करिए कोही में तू एकरा छोड़ के आइले का घर में घुस आइले। नहीं घर के घुस आइले, हम बुझली त कि विवाद होते दुआरे पिछाड़ी पिछाड़ी आइले। ई सार रे सार रे कथी बुझी छी तोरे? कथी बुझती एते मारले त ना मन भरले। तू नहीं मारले। कोर फूटा होइबे के ना मार खाइत रह सब दिन चपने रहतो त चिपाइल रहतू। आई घरे के ला चल एले आई। घरे चल एले आई सार दुश्मन के वजह से। हां त कहां कुछो कइले छी? ए त हम ओकरा मार दिए। कोढ़ी बा तू छे त छे मोगिया बा तोरा बुते कुछो नहीं होत ले साड़ी पेर के घर में नुका। घर के त तू सब चीज अखाड़ा बना देने। अब घर अखाड़े नहीं शमशान बनते हन बात है त। ए त तोरा से हम डर लगी हमरा। तोरा से हमरा डर लगी। ए, मुंह से मार के बोल। ए औरी औरी रखा। त कथी करबी तो? आ तू कथी तू कथी करबी रे? ए तोरा दियो दियो लगाओ पूरा डंडा लगाओ ना हम जाओ ना पट पट दियो ना ये जाके तोरा पता ही नहीं है कोनो पढ़ी देखी देखी आ आ पढ़ो दोसिया ही ताली मारी छे हंसै छे ए पढ़ी वाला हम कैसे सार। उठ उठ दे दे मत दे कोढ़ीवा नुकाइ छै कथी ला मारी है मारही त तोरा मारे नहीं अभी हम सार से रंजित छी अब रह कोढ़ीवा तू अकेले मार खाइत रह रे सार रे गे रुक रे मारू नहीं मारू कह दीजिए सार कोढ़ीवा या तू सौ दिन तोरा सार सार भाग गेल तोरा हम बाद में देखबो सरलाही वाली गे लुखिया गे निकल न गे ए सरलाही वाली छी कथी भेलो कथी ले त चिचियाइ छ गे का हो भौजाई भौजी भोरे गेल ह कत नि कत भोरे भोरे आगे भोरे भोरे केकरा पूछ के उ टंडेली करे लगी निकल गेलै है हमरा की मालूम अभी तोरे खानो नहीं हो बने नहीं नहीं बने नहीं तो तो कथी कर कथी के हल्ला करै छी अब भोरे भोरे अहाँ गेल छली कतऽ कत तकारी किनला कहै छै तकारी किनबे न करै छी साग तोड़े गेलन ए हम तकारी ने किन के ला दै छियै तोहर बाप किन के धऽ दैयो तोरा तकारी आ खाइ छै एक ढकिया मुँह सम्हार के बोलू बेसी बात पर न जाओ अभी तोरे साग तोड़ के रास्ता में तो छनतपुर वाली के घरे झगड़ा होतल त तनका देखे लगले ए तू झगड़ा देखे लगले गे उ सार तऽ हेबे ओहने दुनू दुनू बहू के बात सुन के मार मदन करैत रही के केकरो बात समझी है आ तो जाइ छै देखे के लागी तो होइत रहली त हम देख लेली त कथी है आय के बाद जे देख ले ने ओकरा घर दिशा तो दू गधैया के मार मारबो आ चुपचाप साग भात बना के हमरा लगी रखने रही है अपने मन के तनी मार देते हम कोनो गलती कैला छी केकरो झगड़ा होइ छै त कोनो देखे चल नहीं नहीं तोरा बाप के पूछ के मारबो चुपचाप खाना बना के रखने रहने तो जब भी आयल तभी दुनू लड़ते रह आ सार उल्टा उल्टा के ऐ आ ऐ पार से ओइ पार रहल केना भैया फेरो भेलक की दूर की कहियो सार फेनु बझा लेल कि खेतो में काल्हि खनी भेलै फेनु भेलै घरे पर मारलक सार बुझले पर बोलल आइ तो सब दिन जे झगड़ा करैत रहै छै तोरा सबके दिमाग नहीं है अरे दिमाग के एहिमे कोन बात है ओकरा से कोनो हम कमजोर छी हमरो है ताकत ना दू फाइट ऊ मारै छै चारि फाइट हमहूँ मारै छियै दूत मर दे तैयो बोलते छा हो दू फाइट तो मारै छा दू फाइट ऊ मारै छा तोरा दुनू कोई के चोट केकरा लगे है कहता तोरा घर वाली के तोरा भावो के कहियो देखै छ कुछो होइत आ रे बुआ बात तऽ तू सहिए कहै छी सार जहिया जहिया झगड़ा होइ छै हमरे दुनू भाई के झगड़ा होइ छै खाली ओकरा सबके घरे घरे बोलै एना करता सुखरा के फोन किनका लगोता जे कहैत रहे तही में कूदित रहल लगा के किनका लगा लगा के किनका लगो ना ला लगा देलिया हेलो हाँ, नहीं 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 हम बजै छियौ तोहर भैया नहीं नहीं सुन ना पहिने हमर बात बजै छै किनका दूरा पर निकल के आता हाँ अपने दूरा पर ले अभी आया ले भाई अभी ला बा सही बात तू कर करे हाँ रे। कह कथी कहै छी के सुनही ने पहिने एकर बोली कहियो हमरा आ तोरा में सब दिन विवाद होइ छौ मारपीट होइ छौ न तोरा परिवार के मारपीट होइ छै न हमरा परिवार के मारपीट होइ छै एकर मतलब तू बुझै छी कहे के कहै हे चाहै छी कि दुनू मौगी मिल के अपना दुनू भाई के लड़बाबै छौ आ दुनू मौगी जे है से अपना आप के सुपातर बनी छौ सही में तऽ नहि तोरा बुझाइ छौ कहियो देखलियै ओकरा सबके अथी होइत रे सही कहियो तो दुनू भाई मिल आ तो दुनू भाई मार झगड़ा नहीं करी हमरा कह के चलो से कह देली आ बाकी तू समझिए तो सब भैया एगो बात करबा कथी सब दिनों सब फंसबी छो ना अभी अपने दुनू भाई फंसबे छी आ ओकरा दुनू के लड़बाबी छी एकदम सही बात कहले है ओकरे बुद्धि ओकरे पे इस्तेमाल करै छी की एना आ कर तब बुझती चोट केकरा कहै तू तू पहिने घरे जो आब घरे जो जल्दी। आ भड़को ओकरा आ हमहूँ जाके भड़का दै छी तब सात दुनू मौगी के देखबै आ चोट लगतै ओकरा फाटि छै ओकरा ओकरा फाटि छै ओकरा तब पता चलतै धोसियाही बहाय बहाय के हमरा काट धरे हब एहि लसे चन्हा लगा लै छी एंदे महा धरबी जल्दी बाहरी थे हाँ इधर आ ई छोड़ एगो बात कहै छी है कहाँ है एम्हर आउ कनी कथी कहै छियै ई रहली है एकरा बारे में केहन कथी न कथी कहे शिकायत करैत रहली के वा ऊ है ई हाँ छोटकी गय दैया हमर बुराई करै छलै घरे ना है की घर ये है हाँ तऽ मारे रहली है शिकायत करती एकर है कैला पकड़ के आनले कथी कहै छियै भौजी नहीं है भौजी हाँ? अहाँ के मोटकी काकी ला बड गाड़ी देले हम मोटकी काकी हमरा कह हमरा दिया उ धोसियाही हमरा दिया गाड़ि दै छलै के कहला अहाँके मोटकी काकी कहलक ओकरा मारू ना जाइ छम बैठ खाउ की ल जो आ गेली हम ठीके है पहले हाँ तोरा से नहीं हुआ वाला है आय जा बैठ खाउ की हमर तू बुराई करबी दोसर लगा तू हमर बुराई करबी तू हमर बुराई करबी तू हमर बुराई गई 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 छोड़े के ना है मारू खून का दो ले करबै सौतीन आइ दिन से फेर लगबे हमरा जरे हमर तो शिकायत कर टोला में आइ दिन से फेर लगबे कहि दिया। देखी देखली है कि ना आय मन भर गेलो औरो देखा ना। रुक रुक ना किनका दे रहो तोरा हम बाद में देख लेबौ। तोरो हम बाद में देख लेबो। बाद में हमहू देखबौ। बेटा खौकी कर दिया गई कि हम चोट लग गई।